टॉयलेट के गेट कैसे लगा दे लागे तो वही लागी टाइम न। ई अगना घर तो हम करबे करै छी आ इहो काम हम ही करू। छिछियाल घुरित रहै छी, छिछियाल घुरित रहै छी। हीरो अहाँ अहाँ कतऽ? तोहर बाप के मुंह में ए हैं टोक देले ना। हमरा बाप बना तो हम कहि दै छियै। तोहर बाप बने तोहर बाबा पर चल जबो आ तोहर नानियो पर चल जबो। आ हमर मंजर सब सात खानदान के चल जबी। चल गेल छै तब ई दशा है हमर। हीरो बनी हम, हीरो बनी जाइ छी कतऽ से पहिले कहू त। टोक देली ने फिर तू तू चाहे छै कथी से कहता। हम कथी चाहै छियै? घर के काम कर के सुधाई हबो ना। हम चाहब कथी? घर के काम कर हम इतने चाहै छी। घरे के काम तो नहीं छे हैं तोरा के ले लियो हम। घरे के काम तो करबे बाहर के काम हम करो से मालूम ना। ये क्या उ टॉयलेट के गेट हम लोहारवा मिस्त्री छी मर्दावा छी हम काम कर दी। हम कह दियो जो ना बाप के कही ना। साला बाप हमर हो गया कि सब सब बात के लागी त भैया फल्ला है ई पठा दियो ना कही ना भैया के। हम कह दे छी से मुथा चौथा वाला करू कता छी कला के बहन के सब पता हो। तोरा बहिन ला तोर मौसी के बेटी ला मुंह झपा हम कह दे छी कि मुंह संभाल के बाजू हम। कहियो जे कोनो काम करल गेलियै त बीच में पट दबा टोक देतू पट दबा टोक देतू। सत्य का काम निमन रहै जेना मुंह रहितो निमन आरो त की ना की करते जेना घर कारी कर झूठ तेने रहबे तोर दिमागो ओने हो हटबे। ई पोशाक हम से है आ इहो पोशाक हमरे बाप के देल हब न त ओहो ना आसे जुड़त बुझली के ना। गे गे तू हमरा जिए देबे कि नहीं से कह ना मर जाओ कतो। मरो जाओ ना, जाओ ना रास्ता जाओ जाओ मर जाओ जाओ। देख ले जिए ने से हम कह देबो से कह दे छियो। मरी के ना मर जाओ ना हम अहाँ से मुंह नहीं लगाब जाओ मरू को जाओ। त हे हमरो मुंह तोरा जमीन लगबे के है रह तू भैया। हां हमरा जे मन लगतै से करो। हां जाओ बजर खसुआ जे मन से कर गतो करबे कर से कि कौन ना कैले हमरा मन से कया तो कामे कैले से। सब दिन पट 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 सार सही दिना निकले छी तै दिना ई मोगे जैस दे होगा। काका राम खराम कतऽ है? ओते। कतऽ चलि गेलै? ओते गेल है। ओहो काम नहि भेलै। हाँ, ओते ओते। कथी करू साला कतौ जाइ छी कोनो काम में जाइ छी पट पट काम बिगड़ जाइ है। ई मोगी तऽ आरो साला हमरा पर जेना लागले है भोरे उठै छियै ओकरे मुँह देखै छियै अब मुँह केकर देखिए घरवाली हमरे है साला कोनो काम नहीं बने की करू की करू माथा खराब। मौगियो कहे मर जो की करू नहीं करू समझ में नहीं आवे साला पहले रौदा खा ले छी परेशान छी हम। चल से तोरा चाहिए है ए भैया छा भैया छा आयो अरे ना ओ ये तू कला बैठल छा। मन लागल है तो बैठल छी भाई तोरा सबके कोनो तकलीफ हो? नहीं भैया तू ओना न बैठल छा तोरा बुझाइयो पक्का कोनो न कोनो टेंशन हो तोरा। कौन टेंशन है? है भाई कोनो तो टेंशन है तले ही बैठल छी छोड़ ना टेंशन हमरा है ना। देखा भैया की होई छै कोनो भी टेंशन रहे ना तो की होई छै कि एक अड़का के जे कहै छै तो मन हल्का होई छै से तोरा बुझल होतै बात। बड बुझल है भाई रे घरे में शांत नहीं रहते तो मन शांत रहते से कह ना। मतलब बात न बुझली तोर हम। रे घरे के पीड़ित छी हम भाई। कथी भेलो घरे से? केकरा कहू महेश भाई हम केकरा कहू? ओ भैया तू हमरा सब कहा ना ओ कहला से मन हल्का होई छै एके डालो तोरा हम के बात दोरहियो। छोड़ दे छोड़ दे। नहीं भैया कहा ना देखो की होई छै भ सके तोरा पैसा के समस्या हो तो हम हेल्प करबो। नहीं पैसा के टेंशन है नहीं खाए पिए के टेंशन है भाई। तो टेंशन आखिर तोरा हो कथी कहा ना भैया कहला से की जे होई छै कहा तो समस्या के समाधान होई छै। ले कहलियो ना घर के टेंशन है भाई अब एहने स्थिति रहते तो काल्हि के दिन तू हमरा सबके नहीं देखबा हमरा तू नहीं देखबा सब। ओ कथी भेलो घरे पहले क्लियर होके कहा ना हम जाके घरे भौजी के समझबी ना कहबा तब ना आ जब तू कहबे ना करबा तो हम जाके की समझबी से कहा। उ समझे ही वाली ना केकरो नहीं सुनतो रे हमर नहीं सुनलक तोहर सबके सुनतो आरो। देखो सुनते अगर तू क्लियर होके कहबा ना आखिर समस्या कथी होई छौ घर में? बहुते टा बात कोनो चीज करै छी कोनो काम हमर ढंग से नहीं होई अब जे कतौ गेली कोनो काम करे गेली पट दबर कोनो न कोनो अथी अड़चन लागि जाए अब। घरों से निकलली तो घरे मुँहे में अगाड़िए में भगवती के रूप लऽ ली। हम कतौ के नहीं रह गेली भाई। आब आब हम बुझाए हो आब एहि दुनिया में नहीं रहबो। देखा भैया, ई जे तू कहला ना, ई हर घर के कहानी है और हर घर में होइ छै। की होइ छै, घर में जे होइ छै तऽ घर के बात घरे में राखे पड़ै छै, ना कि टेंशन लेके बौआए पड़ै छै। टेंशन से की होइ छै, आदमी के बहुते कुछ भऽ जाइ छै, बहुत समस्या भोगे पड़ै छै। तोरा बुझल है ना भाई? हमरा से बेसी कोई आरो कोई बुझते रे? हमरा पड़ल है तब न कहै छियो। देखा, टेंशन एला हमरा जी का यदि पड़तो भाई तब बुझतो हो तू। सब मजा लगे हो दोसर के खोजियारला, भैया कथी होइ हो, भौजी के समझा देबो तो पैसा घटल हो। रे विपद तो पड़ल है हमरा, हम सुलझाबे ना। जा तू सब खुश रह भाई। हे तोरा सबके निमन, अभी तोरा बियाह भेलो ना, निमन से रह आ निमन से रखिए भाई। आ काल्हि तो हमरा देखबे नहीं देखबा, से ऊपर वाला के हाथ। कथी कहला एक बार आरो? काल्हि हमर मुँह नहीं देखबा से कहलियो। कथी होतै? आज जे देख लेला देख लेला। हमरा जोरे जे गलती सलती भेल रहलो भाई, हमरा माफ करिया। हे तू अभी बियाह के ले बुआ, निमन से रह, एकरा निमन से रखिया बुआ। देखा भैया, ऊ खराब शब्द अपशब्द न बोले होइ छै। आ ई वर्ड कहियो न निकालिया कि आब हमरा तू न देखी है आ न देखबै दुनिया में। ई गलत बात है भैया, एते बुझलो? भऽ गेलै एते। जे दिना होतो ना तै दिना तू बुझिया। अभी हमरा जाय दा, काल्हि रहबो तो देख लेबा आ नहीं। ए बुझाइ छौ पगला गेलो, बुझली? जै तरीका से ई बात केलको अपना सबके साथ, ई पक्का कुछ गलत कदम न उठा लेतो। एक काम कर, चल अपन सब चल एकरा पीछा पीछा, आ जहाँ मिलते ओकरा फेर समझायल जतै, आ ना समझते तऽ घर वाली कहल जतै। अरे केहनो है तऽ अपन टोल समाज के है ना, दूगो तऽ बढ़िया बात कह के ओकरा समझावे पड़लै। ले चल चल तऽ। हे भगवान, हमर बाबा के तो पिता के कह देली कि जाओ आ गेले। आई कुसे महेश कहलकै हमरा तखिनता से मन में केना नहीं केना होई। साचो मर्दबा कुछो कह लेतै तऽ हम कथी करबै? हे भगवान, निमने निमने होइ चलि आबे। कहाँ गेलै, नहि गेलै? कखन से बाट देखै छी, अखनी तक ले नहि। रे छोरा। हाँ। पार्टी तो कहिया देबी रे? बियाह भेलू तोरा एक महीना भेलू बियाह केला, तू बहुत खेली हमरा से कहता पहले। चलो। तू आदमी छै, सब दिन खियाबू खियाबो, आ कहिया खियेबी? धिया पुता होतौ। सुन, एना न होतौ। धिया पुता तोरा कहिया होतौ न होतौ कोनो ठीक है, आ कहीं नहिए भेलू तब? एक काम कर, तू पहले उठ। आप कह, तू बहुत कहिया खेबे से पहले कह जल्दी। ई छोरा कथी खियाबो की? हे ओ भैया, रुका तो। ठीक छा ना तू? रे ठीक छियो। तू तऽ काल्हि खुमा केना केना बजैत रह हमरा जोरे, कथी भेल रह? रे कथी बताओ भाई। तोरा घरे गेलियो हम, तोर घरे वाली तऽ कहल कि तोरे गलती बनबो। फिर घर वाली के बात नहीं कर रे। यहाँ तक सब चीज नकली नकली है ये। रे चाउर किन ली बासमती, उ भेल नकली। दूध ले लिए, वो भेल नकली। एगो गर्लफ्रेंड रहल, वो साला भऽ गेल नकली। मरहू ला कैलिए तो इहो साला डोरी निकलली नकली। नकली। टूटि गेल। हो, कथी कहै छै, कहावत सुनले छह, जे होइ छै अच्छा के लागि होइ छै। तू मरे के लागि गेल रहा ई रसरी की ने हो, ई रसरी भले निकल तो नकली, दूध निकल तू गलती बात, चावल निकल गलती बात, आ गर्लफ्रेंड निकल तू बहुते बढ़िया बात, लेकिन रसरी भगवान के शुक्र रहे जे तू बच गेला ई दुनिया से, नहीं तो तू आई पागल रहता, पागल कि मर गेली त दुनिया से चल गेली त। चलि गेलै ती सेहे निमन रहती भाई। देखा भैया, हर घर में झगड़ा होइ छै। अभियो तोरा पास टाइम है सुधरे के। हौ घर वाली दूगो निम्ने बात के लागे तोरा कहैत होतो ना, हौ ई काम करू ऊ काम करू, दोसर के लागे तऽ न कहैत होती ना। और तोरा कोनो चीज के दिक्कत बुझाइ छौ तऽ गाँव में समाज है, समाज के कहे पड़ली ना कि रसरी कीमती आत्महत्या करे के लागी हो, कहाँ के ई अन्याय करी छौ तू से खाली कहा। तऽ अभी तोरा पास टाइम है, सुधर जा। आ बल्कि चला हमरा जोर, चलबा तोरा घरे? तोरा घरे जाके हम समझबी तोरा घर वाली के। बुझला कि ना बुझला? बात तऽ ठीके कहै छ भाय, आत्महत्या कयलासँ तऽ मरि तऽ जैते, लेकिन सपना सब हमर अधूरे रहि जैते। हो तू मरबा तऽ तू जेबा जान से, लेकिन घर के तोर घर वाली हो, दू गो बच्चा हो, ओकरा के देखती से खाली कहता। ठीके कहला महेश भाई, बड़का भूल कर दिली हम, आइ खोलि देला भाई सब। हम आइ दिन से ई करम नहीं करब, हम घरों से सलाह लेके चलब आ मिलजुल के रहब। अभी तू घरे जा, घर जाके घर में नीक से बात करा। ओ घर वाली खुश तो तूहो खुश, घर के आदमी न रह तो खुश तो तूहो न खुश रहबा जिंदगी भर, एनाहिते पछतेबा। हाँ भाई, तू आँखि खोलि देले भाई, ला हम ऐसे हम सुधरि गेली भाई, ई धंधा हम नहीं करबो, मरे उरे वाला काम नहीं करबो भाई, ला हम जाइ छी। ल जा जा। केहन केहन आदमी सब भराइ छै रे, एकरा न समझै बुझबै तऽ ई पक्का कऽ लेतै, आइ निकालि कऽ लेतै एहन काम, एकरा सबके समझनाइ जरूरी है। ले चल चल अपन सब। ये चलि अयली। हाँ। ये महेश कुसे तऽ केना केना कहै छलै, अहाँ निमन से छी कि नहि? हाँ निमने छी। निमन से छी ने? हमरा तऽ मारे डर लगी छल, हम कहलियै हम पिता के कथी कथी कह दिले। महेश कुसे आयल छली ने तऽ हमरा मारे कथी कथी कहल कि तऽ हम अहाँके बड़ी काल से बाट लगी छी। महेश आ कुसे हमर आँखि खोलि देलक, से आइ हम अहाँके अगाड़ी गिर दै छी। हे, आइ दिन से नहीं झगड़ा करब की? अहाँ जतऽ जायब ने तऽ हम नहीं टोकब अहाँके, अहाँ अपना काम से जाइत रहै छी की? काई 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 नहीं कऽ के जायब की? होते अहूँ। हाँ, चलू। अहूँ के हम जोर से नहीं कहब कहियो। हाँ होती, चलू। देख लेले ने अपने सब घरक द्वंद रे, एहि ढंग से हमरा अहाँके घर में रहत तऽ आइ न काल्हि नुकसान होना एकदम अत्यावश्यक छै आ नुकसान भऽ जाइ छै। बहुत से एहन घटना देखली होत, कोनो पत्नी फांसी लागि जाइ छै तऽ कोनो पति फांसी लागि जाइ छै। ताहि दुआरे एक दोसर के दोष अपने आप के अर्पण करू ना, जे नहि वास्तवमे हमरा ई चीज नहि करबाक चाही हमरा। आ पत्नी ओतबे टर्चर, पति ओतबे टर्चर। यदि पति अपन गलती स्वीकार कर लेलकै आ यदि गलतियो ओकर या ई कहलकै नहि नहि ठीक छै अहाँके एहि ढङ्गसँ हम कऽ देलियै, हम गलती केलियै, पत्नी कहि दी नहि नहि अहाँके ई बात ठीक छलै हम गलती केलियै, देखू घर स्वर्ग से सुन्दर भऽ जेतै। लेकिन लोक हमर अहाँके समाज की करै छै, एक दोसर पर आरोपण लगबै छै, ओ आरोपण दोसर पर नहि लगा के अपने आप पर लगैयौ आ देख लियौ घर तऽ स्वर्ग से सुन्दर भऽ जेतै। तऽ लिअ नमस्कार।